नीतीश जी को वैसे भी बिहार की जनता नकार चुकी है। 2020 के परिणाम दिखाते हैं, तीसरे नंबर की पार्टी बन गए, आधे से ज्यादा प्रत्याशी उनके चुनाव हार गए। तो जिनको बिहार की जनता ने रिजेक्ट कर दिया, देश की जनता उनको कैसे अपनाएगी? ये बहुत बड़ा सपना दिन में ये देख रहे हैं। 2024 चुनाव सामने है सर, इसी में देख लीजिएगा। 2014 से बड़ा जनादेश, 18 में यही सारी बातें हो रही थी, यही सारी बातें 18 में की गई थी। 19 में 2014 से बड़ा जनादेश हम लोग को मिला और 24 में इससे बड़ा जनादेश हम लोग लेकर आएंगे। मैं बिहारी हूं सर, बिहार से कम मैं विश्वास दिलाता हूं 40 की 40 सीटें हमारा एनडीए गठबंधन जीत कर आएगा, इसमें कहीं कोई शंका नहीं है। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। जेनाकि अपने सब जनैत छियै जे संसद में जे अविश्वास प्रस्ताव लायल गेल छलैया तकरा पर लगातार दुनू सदन में अर्थात लोकसभा एवं राज्यसभा दुनू सदन में लगातार बहस चलि रहल छै और ओहि बहस में सत्ता पक्ष और विपक्ष दुनू के तमाम पार्टी के नेता सब जे छै से बेरा बेरी जे जे पार्टी से जे केओ गोटा सदन में बजै के लेल जिनका अनुमति भेटैत छनि से सब बजबाक लेल तैयार होइत छथि और बाजियो रहल छथि। किछु गोटा प्रस्ताव के पक्ष में तऽ किछु गोटा प्रस्ताव के विपक्ष में अपन अपन मत राखि रहल छथिन। एहि क्रम में जखन लोक जनशक्ति पार्टी रामविलास के राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान बजबाक लेल उठला तऽ ओ जमि कऽ बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के आलोचना केलनि। चिराग पासवान कहलनि जे ई नीतीश कुमार के कोन सुशासन छनि जकरा वजह से बिहार के जनता पिछला विधानसभा चुनाव में हुनका तेसर नंबर के पार्टी बना देलखिन। एतबे नहि, चिराग पासवान जे छै से जोर दैत कहलथि जे पछिला लोकसभा चुनाव में एनडीए गठबंधन के 39टा सीट भेटल छलै, मुदा एहिबेर हमरा सब आश्वस्त छी जे बिहार में 40 के 40 सीट एनडीए के भेटतै और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक बेर पुनः जे छै से हमरा सब प्रधानमंत्री बनेबनि और 20 से 47 के जे लक्ष्य राखल गेलैए जे भारत के विकसित देश बनेबाक छै तकरा दिशा में हमरा सब मार्ग प्रशस्त करब। चिराग पासवान कहलनि जे हमर लोकसभा सीट जे छै से जमुई है और हमर पिताजी के जे लोकसभा सीट रहलनि से हाजीपुर रहलनि और हाजीपुर जे छै से हुनकर ओ पुश्तैनी जगह छनि, ओहिठुनका जनता के अलेल अथाह जे छै से हुनका प्रेम समर्थन भेटैत रहलनि हैं। बिहार फर्स्ट और बिहारी फर्स्ट के लऽ कऽ जे छै से हम पूरा बिहार घुमलहुँ और ई हम दावा के संग कहि रहल छी जे नीतीश कुमार जे छै से आब ढलान पर छथि। तऽ चलै छी हमरा सब सीधे अहाँके चिराग पासवान के ओ बयान देखाबैत छी जे बयान में चिराग पासवान कोन तरह नीतीश कुमार के आरे हाथ जे छै से लऽ रहल छथि। सर ये देश एक है सर, आप इसको ऐसे टुकड़ों में बांटकर आप नहीं आइसोलेट करके आप अपने विषयों को उठा सकते। और यही कारण है सर कि देश की जनता का विश्वास हमारे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी पर हर चुनाव के साथ बढ़ता जा रहा है और वो दिन दूर नहीं सर। 2024 चुनाव सामने है सर, इसी में देख लीजिएगा। 2014 से बड़ा जनादेश, 18 में यही सारी बातें हो रही थी, यही सारी बातें 18 में की गई थी। 19 में 2014 से बड़ा जनादेश हम लोग को मिला और 24 में इससे बड़ा जनादेश हम लोग लेकर आएंगे। मैं बिहारी हूं सर, बिहार से कम मैं विश्वास दिलाता हूं 40 की 40 सीटें हमारा एनडीए गठबंधन जीत कर आएगा, इसमें कहीं कोई शंका नहीं है। मैं जमुई का प्रतिनिधित्व करता हूं सर, मेरे नेता मेरे पिता आदरणीय रामविलास पासवान जी की कर्म भूमि हाजीपुर रही है सर। बिहार के हर एक जिले में घुमाओ और वो मेरे विश्वास को बढ़ाता है। आज बिहार के युवा, देश भर के युवा सर, देश को दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनते हुए देखना चाहते हैं। 2047 में हमारे देश को एक विकसित देश के तौर पर देखना चाहते हैं और इस सपने को कोई पूरा कर सकता है तो वो सिर्फ और सिर्फ हमारे आज के प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी ही पूरा कर सकते हैं। इसीलिए सर मैं अपनी पार्टी की तरफ से जहां बिल्कुल हराएंगे, बिल्कुल हराएंगे नीतीश जी। नीतीश जी को वैसे भी बिहार की जनता नकार चुकी है। 2020 के परिणाम दिखाते हैं, तीसरे नंबर की पार्टी बन गए, आधे से ज्यादा प्रत्याशी उनके चुनाव हार गए। तो जिनको बिहार की जनता ने रिजेक्ट कर दिया, देश की जनता उनको कैसे अपनाएगी? ये बहुत बड़ा सपना दिन में ये देख रहे हैं। इसी के साथ सर मैं इस सदन में आए इस अविश्वास प्रस्ताव के विरोध में अपनी बातों को रखते हुए लोक जनशक्ति पार्टी रामविलास पूर्ण समर्थन हमारी एनडीए की सरकार, हमारे मौजूदा प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी को देती है। बहुत बहुत धन्यवाद। उम्मीद करैत छी जे ई वीडियो अपने सबके नीक लागल हैत और चिराग पासवान के भाषण के अपने सब कतेक मार्क्स देबनि से अपने सब जरूर कमेंट्स कऽ कऽ दी। और मिथिला मिरर के जो वीडियो अपने सब यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी। और जो अपने सब ई वीडियो फेसबुक पर देख रहल हैब तऽ शेयर और फॉलो केनाइ सेहो अवश्य जे छै से अपने सब शेयर और फॉलो कऽ देबै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।